हमरा गले मार देले तू जब हमरा गए अभी ना सब के पकड़ पकड़ के मारा चल हम चूचो तो तोल दे के हम मम्मी से जाके बोल जाओ कि मम्मी के मम्मी हमारे ना चोरा से मार के ना हमारे इधर तोड़ दिल को हम अग्नि खेल चलो खेले ला खेलते खेलते साला कुत्ता हमें मार लो कलवा कलवा आराम चला तू तोल दिली हमरा मार के हम जाए मम्मी के घर हमरा मार के हमरा तोल दिल के बुझ के बोनी कलवा चला तू आया हमरा घर में हम मम्मी के कह जब तोला बोल के तोला मार के आए गोबलू कलवा तू हमारे चला जोन देने मम्मी मार के पूरा मार दिया तोला मार लो कथी भेलु बुआ रे मार को हमरा कलवा कलवा मार के हमारे बोल दे देख पूरा तू ना हमरा ये तो मार लो ये तो मार लो चूसना नहीं का दूध कहां अच्छा तोल के फेंक देलो मार के हमरा नहीं तो कते गर्मी लागल हमरा बेटा के गई आ गई चुप चुप पूरा मार के हमारी टुकड़ी पकड़ के खूब घुमा घुमा गई तब मैं आई तब मैं मार को तब मैं क्या मारल को मुका मुका मार लो कलवा कलवा मारला को हां कजो की जो कलवा को नहीं जानता दुनिया को नहीं जानता खूब मार लो हमरा साला हमरा चोकरा मत आइ के कहबे हां हमो को इतना से माथा फटा दे इतना जगह को माथा मार के माथा दिया गई तब हमने जेबे कहे ना हमरे उ झगड़ा करत हम मार के इतना से माथा फोल देबो गया ना हम मार के ना को चुप चुप हमर बउआ नहीं गए हम खाए देना हमरा भूख लाग गइल छ खाए भूख लाग आ रुक हम भात ल के आबै बैठ हां तो जल्दी ले पाओ भात खा लो आ ना गए कत्ते चली गेली जल्दी आ ना भूख बहुत जोर से लगा है हमरा भात परसबू तब ना लकै उले भात खा ले अते भाई जो हां सब्जी कहाँ नून भात खा ले ना तरकारी नहीं है अभी खाली नून ने भात छुचे खा लियो सांझ का पता सा तरकारी सठ गेलै जे काकी के घरे देखो ना सब्जी है त कनी लेके आओ हम नहीं जाय छी ओकरा घरे लोग जाना जाना हम तब तक एना आस्ते आस्ते खा छी जाना काकी के घरे देखो ना सब्जी ले ई बदल खसवा के खाऊ ला दै छी टेंशन अब हम कहिए तब तो आस्ते आस्ते खाइ छी हम नून तेल वाला भात नाम नाम बड़ा मजा लागे है नून भात गरम छै कनी पंखा उखा दे छी ठंडा कर लै छी ठंडा करके खा ले भात तोरा ला भात देने हां तो खेबे भात आ जा जा आ जा हम भात खा ले आ जा हम भात खा ले बुढ़िया बुढ़िया हम बुढ़िया बुढ़िया खा खा ले बुढ़िया हुआ खा ले पूरा भात खा ले जा का भात का भात का तब नहीं भात ओतबे भात छलिया खा ले ले अब कते खैबे हम नहीं खा ले भात बुढ़िया खा गए के सबटा भात वो बुढ़िया खाना खा ले कि तोरा खाइला देने छली कि बुढ़िया के खाइला हम सबटा भात छिना के गबा गब खा ले ले बुढ़िया के बका बका आप गप खा ले सबे खा लेल किया आ ये अहाँ त भीड़ भले छै केना हमरा बेटा के भात खा ले अरे बेटा के भात खा गे अरे खा ले घर त बैठू नै मोटका खा लो अपने मोटका ना ना उ खा लो खा लो हमरा ले खा ले बैठ देखता आ आ दादा अरे मुंह में लगा ले भात मोटका के अथी क दो हम हां सुबह में मुड़ी दे के लिए सब खा ले उनको अपने सुबह सुबह का साफ सारा बेचारे हमरा बेटा के भात खा ले हमरा वो कह दै छियो तोरा खाने चल जीवन से खाइया ना लगा हम खाए चलिए बुढ़िया होने जाके सब तक तूने भात खा ले तब तू खाइ जो तरकारी में खा ले के मोटका खा के आइठन के हमरा खा ले चाहिए के जाओ हम आइठन बैठू नै हम अपना अंगना तू हमर कसम खा के नहीं खाइलेगा तोर कसम हम नहीं खालू खा ले तो खा ले ये हमर बेटा झूठ बात है हम खाइलिया से कहता हम भात खाइलिया हां यहां खाइलिया भात हम जे दे बजी है ने सो कह दै छी बज छै ने कहां हां खाइल को मोटका दिन भाग रहते अभी हम हमरा में जार होय लागी खा गेलो एकरा नाम भाई बहन जार में राखा वाली छी हम बाबू मिठाई वाला दे मिठाई सब छीन के खा ले तब मिठाई खा लो के ढल्ला बेटा सब चीज लागी उड़िया गेल है तो जो खा लो के बुझाइया। किया के एकरा है हमरा बेटा के मना निकल के दे दै छी तू खिलाय छौ हमर मम्मी खिलाय छौ तू मारे हमरा सबटा मोटका खा लेलकै हमर ना लगबै जे बैठ आ यहाँ खैने छियै अहाँ के सब दिन के हम चाय देखने छी खा गेलियो कहिया हां त कथि सब दिन के हम अहाँ के चाय देखने छी हम खा जाइ छियै हां पूछि पहिले मोटका तरकारी या खा ले हम नहीं खा ले मम्मी ना खा ले खा ले हां ये खैने होतै की धोछिया ही की धोछिया कहाँ के नहीं तन मोटका खाइ ले अपने पेट में हम बुझे नहीं छी कोई कोई मार मार बुझा के मार मार बुझा के बदर खसनिया घर में घुस गेली देख छी चल बुआ रे तोरा दोसर भात खा देब चल राख नी आइ नी बुझा तू मिल भी ना कल कत्तो लाठी से मार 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 दे बुझा।